मिथिला के धरती पर दांडिया के किया प्रमोट कैल जा रहल छै? सिंगर प्रिया मलिक जी किया भ रहल छथि ट्रोल? नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला मसाला न्यूज और हम छी दीपक झा। बता दी एगो नया विवाद अखन चल रहल है जे कि मिथिला के धरती पर एगो बहुत बड़ा इवेंट हो जा रहल है दरभंगा में 4 अक्टूबर के। जी हाँ, मिथिला झिझिया एंड दांडिया नाइट। जी हाँ, और किछु गोटे अकरा जे केने छथिन दांडिया वर्सेस झिझिया कऽ देने छथिन। अरे भाई, दांडिया वर्सेस झिझिया नहीं छै, एक ही मंच पर एक ही राति में दांडिया और जे छै झिझिया दुनू प्रस्तुत कयल जेतै। गुजरात के और मिथिला के परंपरा जे छै दुनू के देखायल जेतै। और बता दी ओहि शो में प्रिया मल्लिक जी आबि रहल छथिन जे कि मिथिला के बेटी छथिन और भारत के लोकप्रिय गायिका छथिन। तऽ हुनका लगातार जे छै ट्रोलिंग के शिकार हुअ पड़ि रहल छै। किछु मिथिला के बुद्धिजीवी द्वारा हुनका कहल जा रहल छै जे अहाँ जे छै दांडिया के प्रमोट कऽ रहल छियै। जिनका भी अंदर ई सवाल छै कि दांडिया के किया प्रमोट कयल जा रहल छै मिथिला में, तऽ बतेलखिन बहुत सुंदर से। पहिले जे छै अहाँ सुनि लियौ की कहि रहल छथिन प्रिया मल्लिक जी। जय जानकी, जय मिथिला, सब गोटे के प्रणाम। आशा अछि जे अहाँ सब स्वस्थ छियै, प्रसन्न छियै। एक बहुत महत्वपूर्ण बात आज आप सबसे हम शेयर करना चाहते हैं। जैसा कि आप सब जानते हैं कि 4 अक्टूबर को दरभंगा में होने वाले दुर्गा महोत्सव के अवसर पर हम सब मिलकर भारत की दो पारंपरिक कल्चर को एक साथ एक मंच पे लेके आ रहे हैं, जहां मिथिला का गौरवशाली झिझिया नृत्य है, संगीत है और एक तरफ विश्व प्रसिद्ध भारत का ही एक और पारंपरिक कल्चर जो है, जो कि डांडिया, उसको हम सब मिलकर एक मंच पे लेके आ रहे हैं। पर कुछ हमारे मिथिला के भाई बंधु को इस बात पर वो कंसर्न थे। उन्होंने आपत्तिजनक चीज़ें भी लिखी जो मैं सोशल मीडिया पे देख पा रही थी। उन्होंने बॉयकॉट डांडिया हैशटैग चला दिया और शेम ऑन you Priya Mallik ये भी लिख दिया। उन्होंने जो कटाक्ष किया कि मैं मिथिला की धरती पर डांडिया को प्रमोट कर रही हूँ और मिथिला की संस्कृति झिझिया को दूसरे नंबर पे या नीचा करने की कोशिश कर रही हूँ, तो आप सबको मैं एक बार याद दिला दूँ, एक बार रिकॉल करा दूँ कि कुछ वर्ष पहले बेजोड़ म्यूज़िक चैनल, जो कि नितिन चंद्रा जी का है, जो कि बिहार के बहुत जाने माने निर्देशक निर्माता हैं, जो स्वयं भी भोजपुरी मिथिला के कल्चर पर बहुत सालों से काम कर रहे हैं, तो नितिन भैया के साथ मिलकर मैंने ही झिझिया को एक हमने नए स्टाइल में पेश किया था। और उसके बाद फिर काफ़ी कुछ कुछ लोगों ने फिर से उन्हें याद आया कि नहीं, इसको हम भी बना सकते हैं, तो बहुत लोगों ने उससे इंस्पायर होकर बनाना स्टार्ट किया। और इस दुनिया में मुझे अलग अलग मंचों से मुझे बुलाया जाता है परफॉर्म करने के लिए और मैं सभी मंचों का बहुत बहुत आभार प्रकट करना चाहूँगी। और उसमें 80% जो स्टेज होते हैं जहाँ हम परफॉर्म करते हैं, वो नॉन मैथिली होते हैं, वो गैर मैथिली होते हैं। मैंने सूरत में भी परफॉर्म किया है, मैंने साउथ इंडिया के बहुत सारे मंचों से मैंने परफॉर्म किया है। हैदराबाद हो गया, तमिलनाडु हो गया, मैंने पंजाब में भी परफॉर्म किया है, मैं मुंबई में भी परफॉर्म करती हूँ। और स्टेज पर पहुँचते ही मेरा पहला जो शब्द मेरे मुख से निकलता है, वो होता है जय जानकी, जय मिथिला, मैं प्रिया मलिक, मिथिला की बेटी। और मैं ये बात बहुत गर्व से कहती हूँ और जब तक मैं हूँ इस पृथ्वी पर, तब तक मैं ये कहते रहूँगी कि मैं गर्व से कहती हूँ कि मैं मिथिला की बेटी हूँ और वो कनिक अहाँ सोचियो, अगर गुजरात में झिझिया हो, झिझिया के कार्यक्रम राखल जाय, तऽ की गुजराती लोग ओतऽ जे छथिन विरोध करथिन जे गुजरात के धरती पर झिझिया नहि भऽ सकैया? हमर सबके विरोध केनाइ कहाँ तक उचित है? दांडिया केवल गुजराते में नहीं, पूरा भारतवर्ष में दांडिया के जानल जाइ छै। आ सोचियो, एक राति पर एक मंच पर एक साथ जखन दांडिया और झिझिया दुनू देखायल जेतै, तऽ कतौ ने कतौ सबसे ज्यादा फायदा जे छै झिझिया के हेतै, एहि दुआरे कि पूरा देश और पूरा दुनिया के नजर में दांडिया के साथ साथ झिझियो एतै। अंत में सब गोटे से बस एतबे कहब जे सपोर्ट करियो और कोनो कलाकार के ट्रोलिंग केला से नहि किछु होयवला छै। कलाकार के जतऽ बजायल जाइ छै, ओतऽ जाइ छथिन, परफॉर्म करै छथिन, तऽ कोनो कलाकार के जे छै अहाँ सब ट्रोलिंग नहि करियौ। और प्रिया मल्लिक जी के जहाँ तक बात छै, ओ झिझियो लए बहुत किछु केने छथि। अहाँ हुनका लिंक देने छी वीडियो, हुनकर पूरा वीडियो अहाँ सब जे छै अवश्य देखियौ। और ओ झिझिया के और मिथिला मैथिली के प्रति हमेशा समर्पित रहै छथिन और जे छै कलाकार छथिन, पूरा हिन्दुस्तान हुनका जानल जाइ छै, तऽ सब तरहके भाषामे सेहो गीत गाबै छथिन, लेकिन मिथिला मैथिलीके ओ प्राथमिकतामे राखै छथिन और हुनका दिलमे, हुनका मोनमे जे छै मिथिला बसल छै। जी हाँ, तऽ अपने जुड़ल रहियौ मिथिला मसाला न्यूज के साथ।